मैथिल लोक जे छथि हिनका बारेमे एकटा सैड रियलिटी छै, बहुत बड़का खराबी कहि सकै छियै। सब मैथिलमे नहि, लेकिन आधा मैथिलमे छनि जे कोनो मैथिल क्रिएटर के ओ बहुत बेसी दिन तक सपोर्ट नहि कऽ सकै छथि। अहाँ देखबै, हमरा नहि चाहे कोइ हुए, अगर ओ बेसी दिनसँ मैथिली भाषामे काज कऽ रहल छथि तऽ हुनका विरोधके सामना करऽ पड़तनि, चाहे ओ कोनो गलती करैत होय नहि हुए। हम भऽ सकैए गलती करैत होय, लेकिन सब क्रिएटर तऽ गलती नहि करथिन, लेकिन जे पुरान छथिन सबके विरोध झेलऽ पड़ै छै। पहिल बात, मैथिली भाषा जे छै लिमिटेड छै, मैथिल क्षेत्र छोट छै, ओहिमे अगर कोइ काज करऽ चाहै छै आओर ओकरा अहाँ एकटा लिमिट पर आनि कऽ रोकि दै छियै तऽ ओकर हौसला टूटै छै। हम सोचने रही जे आजीवन हम मैथिलीएमे काज करब, लेकिन हम देख रहल छी जे कोनो खास ग्रोथ नहि, लटकि गेल है, जेकरा मेहनत कऽ रहल छी। तऽ हम सोचलहुँ जे मैथिली आओर हिन्दी दुनूमे काज कयल जाय। तऽ हमर यूट्यूबपर जे चैनल अइ मिथिलाञ्चल व्लॉग्स, ओहिपर आब हम हिन्दीमे सेहो व्लॉगिंग करब, मैथिलीमे सेहो करब। मैथिली छोड़ब नहि। गाँव घरके भोज भात जे गाँवके कल्चर छै ओकरा हम मैथिलीमे देखायब, लेकिन हम जेना जगह एक्सप्लोर करै छी ओकरा हम हिन्दीमे करब। आओर इंस्टाग्राम पर अहाँके मैथिली अलग रहत, हिन्दी अलग रहत, फेसबुको पर मैथिली रहत, हिन्दी रहत, दुनू रहत, बस मैथिली पकड़ि कऽ नहि रहब। कारण एकेटा छै जे सैड रियलिटी छै मैथिलीके, जे ओकरा एकटा समय पर आबि कऽ रोकि देल जाइ छै। आओर बहुत गोटा हमरा कमेंटोमे कऽ रहल छथि जे हिन्दी करू, अहाँके ग्रोथ हैत। तऽ एक बेर ई रिस्क लेल जेतै। आओर मैथिलीके हम छोड़ि नहि रहल छी, मैथिली हमर मातृभाषा अइ, हम मिथिलामे जन्म लेने छी, तऽ ओकरा तऽ हम हरदम पकड़ि कऽ रहब। लेकिन जे ओकर डिसएडवांटेज छै ओकरा एक्सेप्ट करैमे हमरा बहुत खराब लागि रहल अइ कहैत, लेकिन एक्सेप्ट करऽ पड़तै। तऽ आब हिन्दीमे सेहो भेटत अहाँ सबके आओर मैथिलीमे सेहो कॉन्टेंट। आओर जहिना अहाँ सब मिथिलाञ्चल ब्लॉग्सके प्यार करै छलियै तहिना प्यार सपोर्ट करियौ। आओर मतलब मतलब हमरा लेल बहुत मुश्किल भऽ रहल अइ, हमरा बहुत दिक्कत हैत हिन्दीमे शूट करैमे, कियाकि हमरा मैथिलीके अभ्यास अइ, लेकिन हम हिन्दीमे करब। आओर कमेंटमे निश्चित बतायब जे क्रिएटर सब हैब या लोको हैब कोइ, जे ई हम बात सच बजलहुँ हेँ कि नहि, एहिमे कते कते सच्चाइ छै, कते सत्य अइ, से निश्चित कमेंटमे अहाँ सब बतायब। सब गोटाके प्रणाम आओर अहिना सपोर्ट करैत रहब।